नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहा निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रशंसा। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धैर्य सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछ दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। पर्वतवान सोध्नु सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा आज तैरी छ। बीआरआई को बारेमा यो चिनिया पॉलिसी हो, यो BRI belt and road initiation भन्छ, त्यो पॉलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली कांग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बीआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही, हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजीले र पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्दै भनेर एउटा त्यो कुरा हो। यो दोस्रो कुरा के छ भनेदेखि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति बुझ्छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा जुन नेपालको हितमा कति छ छैन, बीआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो, त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला, अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बीआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हातारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आज संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आयोजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलथि। मकवानपुर के हेटौँडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। वीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़ियामाई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोसिना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौँडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। वीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरबा आ लागू औषध नियन्त्रण ब्युरो शाखा वीरगञ्ज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयन्ती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटला के बाद चालक शांता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान भेंटिलेटर, बेड सेट, मोनिटर, इको आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत भेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Gami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका सँ प्रहरी सोन सहित एगोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में सँ 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02-043 प 24-34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड सँ खटल टोली हिनका नियंत्रण में लेने अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राख क सर्वसाधारण के जुत्ताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जुत्ता के माला लगा क सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाही रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोक क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जुत्ताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसूर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत सँ म्याद थप लैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3 जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलैन। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहकर देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आना सबके लाग परत जोड़ देलैन। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलैन। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलैन। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन। किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन। सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरु टिकरसीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भयो। त्यो मात्रै किन भन्ने हो, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्देऊ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। अहिना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलैन। अपने सरकारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली कर प्रवृत्ति समेत सह्य नहीं हैत हिनकर कहब सल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यंत सफल हैत जिक्र केने छलैन। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमाडौँ के कोटेश्वर में प्रदर्शन के साथ खबरदारी सभा समेत केने छन्। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर, सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अंत्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। तब प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लक विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठार भेला कारण से एमाले ऊपर चौतर्फी आलोचना होव लागल जिक्र केलैन। एमाले काठमाडौँ में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रियता के पक्ष में काज केने बाद चौतर्फी आक्रमण होब लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यंत्र समेत भ रहल जिक्र केलनि। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख षड्यंत्र के विरुद्ध एमाले जागरण सभा आयोजना केने हिनकर कहब छल। ओ देश के दुटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर राष्ट्र के राजनीतिक निकास देबर लागल समय एहि प्रकारक षड्यंत्र भेल हिनकर कहब अछि। एमाले संग जोड़ि के विभिन्न प्रचार कयल गेल कहैत ओ एहिमे एमाले के कोनो संलग्नता नहि रहल स्पष्ट केलनि। एमाले ऊपर जोड़ल गेल सबटा विषय के छानबीन क के सेहो देखाब चुनौती देलनि। नेपालका अस्पतालहरूबाट जनताको जीवन रक्षाको अभियान चलायौँ, तर बुझ्दै जाँदाखेरि सम्झौताका जे शर्तहरू थिए त्यो शर्त बमोजिम सामान आएन भन्ने गुनासो आएपछि नेपाल सरकारले त्यो कम्पनीलाई दिनुपर्ने पैसा रोकिदियो, धरौटी चफत गर्यो। भनाइको अर्थ के हो त भन्दाखेरि सरकारले एक पैसा पनि खर्च नगरेको परियोजनाका सन्दर्भका बारेमा नेकपा एमाले ओम्नी जोडेर भ्रष्टाचारको विषय भनेर प्रचार गर्ने काम गरिन्छ। यो कस्तो प्रकारको कुप्रचार हो? जनताको जीवन रक्षाको भावनालाई यसरी अवमूल्यन गर्ने काम भइराखेको छ नेकपा एमाले र ओम्नीका नाममा। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, नेकपा एमालेसँग जोडेर अर्को एउटा विषय निकै चर्चामा ल्याउने गरिन्छ। त्यो विषय के हो त भन्दाखेरि यति होल्डिङका नाममा नेकपा एमालेलाई जोड्ने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, वीरेन्द्र राजा, पूर्व राजा वीरेन्द्रको ट्रस्ट सम्पत्ति ट्रस्टका रूपमा रूपान्तरित भएपछि त्यो सम्पत्ति अन्तर्गतको एउटा भवनलाई भाडामा लगाउने समग्र प्रक्रिया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रधानमन्त्री भएका समयमा टुङ्गेको प्रक्रियालाई नेकपा एमालेसँग जोडेर नेकपा एमालेलाई बदनाम गर्ने प्रयत्न गरिन्छ। हामी भन्न चाहन्छौँ, छानबिन गरौँ न, के फरक पर्दछ। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, अहिले हाम्रो पार्टी र हाम्रो पार्टी अध्यक्षमाथि गिरिबन्धु टी स्टेटका नाममा चर्चा खोप चलाउने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, गिरिबन्धु टी स्टेटको जग्गा हाम्रो पार्टी अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुभन्दा पहिले दुई पटक सट्टा भर्ना भइसकेको थियो, अदालतमा मुद्दा चलेको थियो र अदालतले के भनेको थियो भन्दाखेरि कानुन बनाएर गर। हाम्रो अध्यक्ष प्रधानमन्त्री भएका बेलामा गिरिबन्धु टी स्टेटका लागि कानुन होइन, हदभन्दा बढी जग्गा उद्योगले प्रयोग गरिरहेको जग्गालाई साटफेट गर्न पर्दाखेरि कस्तो प्रकारको प्रबन्ध गर्ने भन्ने विषयमा कानुन बनाउने काम भयो। त्यो कानुन सबैका लागि थियो, हदभन्दा बढी जमिनको प्रयोगका सन्दर्भमा थियो। त्यो कानुन बनाएपछि सर्वोच्च अदालतले भन्यो त्यो कानुनलाई प्रयोग नगर। कानुन प्रयोग भएकै छैन, तर त्यस सहकारी छानबिन में व्यक्ति केन्द्रित नहीं भक घटना केन्द्रित रहत छानबिन कयल गेल संगे दल एमाले रहल स्मरण करैत ओ व्यक्ति केन्द्रित भेल त अनुसंधान क रवि लामिछाने अपने अनुसंधान के दायरा में रहल जिक्र केलनि। एहि दोष समेत अखन एमाले ऊपर लगाबक काज भ रहल पोखरेल जिक्र केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम कारोबार के दिन आइ शुक्र के सोन के दाम तोला के 1500 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन तोला के 1,64,000 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ शुक्र दिन तोला के 1,65,500 में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1000 रुपया से सेहो बढ़ल छल। अहिना महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के आइ 1940 रुपया कायम कयल गेल अछि। एहिसँ पहिने दिन चांदी तोला के 1925 रुपया रहल छल त जै अनुसार शुक्र दिन तोला के चानी 15 रुपया से बढ़ि क कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में सांप्रदायिक झडप बढ़ लागल अछि। आइ मात्रे पाकिस्तान के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत के आदिवासी क्षेत्र में बंदूकधारी यात्रु वाहक बस में केने आक्रमण में पड़ के 42 गोटे के मृत्यु भेल अछि। बंदूकधारी के आक्रमण से अन्य 16 गोटे गंभीर घायल रहल सीएनए द्वारा जानकारी कराओल गेलै। अफगानिस्तान संग के सीमा नजीक के रहल कुर्रम जिला होइत चलि रहल गाड़ी में आक्रमण कयल गेल अछि। गाड़ी में करीब 200 गोटे यात्रु रहल खबर में उल्लेख कयल गेलै। तऽ भूमि के स्वामित्व के लऽ कऽ एहि क्षेत्र में दशकों से शिया आ सुन्नी मुस्लिम हथियारधारी समूह बीच विवाद होइत आयल अछि। अखन धरि कोनो समूह घटना के जिम्मेवारी नहि लेने अछि। तऽ एहिसँ पहिने काल्हि खन एहि क्षेत्र में भेल आक्रमण में 32 गोटे के मृत्यु भेल छल। शिया समुदाय के दूटा अलग अलग समूह में आक्रमण कयल गेलै। तऽ पाकिस्तान में होव सामुदायिक झड़प में वर्षेनी सयो व्यक्ति सबके मृत्यु भऽ रहल अछि। बीतल अक्टूबर में भेल झड़प में पड़ कऽ 16 गोटे के मृत्यु भेल छल। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धरि सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछु दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। तपाईँले सोध्नु सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा आज तैँले एकदम राम्रो छ। बीआरआई को बारेमा यो चिनिया पोलिसी हो, यो बीआरआई बेल्ट एन्ड रोड इनिसिएसन भन्छ, त्यो पोलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली काङ्ग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बीआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही। हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजीले र पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्दै भनेर एउटा त्यो कुरा हो। यो दोस्रो कुरा के छ भनेदेखि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति बुझ्छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा त्यो नेपालको हितमा कति छ छैन, बीआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो, त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला, अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बिआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हातारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आ संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आ योजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलथि। मकवानपुर के हेटौडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये एक गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। बीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़िया माई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोसिना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। बीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरवा आ लागू औषध नियंत्रण ब्यूरो शाखा बीरगंज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयंती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटलाक बाद चालक शान्ता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान भेंटिलेटर, बेड सेट, मोनिटर, इको आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत भेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Kami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका से प्रहरी सोन सहित एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में से 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02 0 43 प 24 34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड से खटल टोली हिनका नियंत्रण में लेने अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राख क सर्वसाधारण के जूताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जूता के माला लगा क सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाहे रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोक क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जूताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसूर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत से म्याद थप लैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3टा जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलनि। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहिक देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आन सबके लाग परत जोड़ देलनि। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलनि। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल, सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलनि। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन। किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन, सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरुटिकर्सीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भो। त्यो मात्रै किन भन्ने हो, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्देऊ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। ऐना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलनि। अपने कारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली कर प्रवृत्ति समेत सह्य नै हैत हिनकर कहब सल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यन्त सफल हैत जिक्र केने छलैन। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमांडू में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमांडू के कोटेश्वर में प्रदर्शन के साथ खबरदारी सभा समेत केने छन। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अन्त्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लक विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठार भेला कारण से एमाले ऊपर चौतर्फी आलोचना होव लागल जिक्र केलैन। एमाले काठमांडू में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में काज केने बाद चौतर्फी आक्रमण होव लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यंत्र समेत भ रहल जिक्र केलैन। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख षड्यंत्र के विरुद्ध एमाले जागरण सभा आयोजना केने हिनकर कहब छल। ओ देश के दुटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर राष्ट्र के राजनीतिक निकास देवर लागल समय एहि प्रकारक षड्यंत्र भेल हिनकर कहब अछि। एमाले संग जोड़ के विभिन्न प्रचार कयल गेल कहैत ओ एहिमे एमाले के कोनो संलग्नता नहीं रहल स्पष्ट केलनि। एमाले ऊपर जोड़ल गेल सबटा विषय के छानबीन क क सेहो देखाब चुनौती देलनि। नेपालका अस्पतालहरूबाट जनताको जीवन रक्षाको अभियान चलायौँ, तर बुझ्दै जाँदाखेरि सम्झौताका जे शर्तहरू थिए त्यो शर्त बमोजिम सामान आएन भन्ने गुनासो आएपछि नेपाल सरकारले त्यो कम्पनीलाई दिनुपर्ने पैसा रोकिदियो, धरौटी चफत गर्यो। भनाइको अर्थ के हो त भन्दाखेरि सरकारले एक पैसा पनि खर्च नगरेको परियोजनाका सन्दर्भका बारेमा नेकपा एमाले ओम्नी जोडेर भ्रष्टाचारको विषय भनेर प्रचार गर्ने काम गरिन्छ। यो कस्तो प्रकारको कुप्रचार हो? जनताको जीवन रक्षाको भावनालाई यसरी अवमूल्यन गर्ने काम भइराखेको छ नेकपा एमाले र ओम्नीका नाममा। अर्कोतिर म तपाईलाई सुनाउन चाहन्छु, नेकपा एमालेसँग जोडेर अर्को एउटा विषय निकै चर्चामा ल्याउने गरिन्छ। त्यो विषय के हो त भन्दाखेरि यति होल्डिङका नाममा नेकपा एमालेलाई जोड्ने गरिन्छ। म तपाईहरुलाई भन्न चाहन्छु, वीरेन्द्र राजा, पूर्व राजा वीरेन्द्रको ट्रस्ट सम्पत्ति ट्रस्टका रूपमा रूपान्तरित भएपछि त्यो सम्पत्ति अन्तर्गतको एउटा भवनलाई भाडामा लगाउने समग्र प्रक्रिया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रधानमन्त्री भएका समयमा टुङ्गेको प्रक्रियालाई नेकपा एमालेसँग जोडेर नेकपा एमालेलाई बदनाम गर्ने प्रयत्न गरिन्छ। हामी भन्न चाहन्छौँ, छानबिन गरौँ न, के फरक पर्दछ। अर्कोतिर म तपाईलाई सुनाउन चाहन्छु, अहिले हाम्रो पार्टी र हाम्रो पार्टी अध्यक्षमाथि गिरिबन्धु टी स्टेटका नाममा चर्चा खोप चलाउने गरिन्छ। म तपाईहरूलाई भन्न चाहन्छु, गिरिबन्धु टी स्टेटको जग्गा हाम्रो पार्टी अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुभन्दा पहिले 2 पटक सट्टा भर्ना भइसकेको थियो, अदालतमा मुद्दा चलेको थियो र अदालतले के भनेको थियो भन्दाखेरि कानुन बनाएर गर। हाम्रो अध्यक्ष प्रधानमन्त्री भएका बेलामा गिरिबन्धु टी स्टेटका लागि कानुन होइन, हदभन्दा बढी जग्गा उद्योगले प्रयोग गरिरहेको जग्गालाई साटफेट गर्न पर्दाखेरि कस्तो प्रकारको प्रबन्ध गर्ने भन्ने विषयमा कानुन बनाउने काम भयो। त्यो कानुन सबैका लागि थियो, हदभन्दा बढी जमिनको प्रयोगका सन्दर्भमा थियो। त्यो कानुन बनाएपछि सर्वोच्च अदालतले भन्यो त्यो कानुनलाई प्रयोग नगर, कानुन प्रयोग भएकै छैन। तर त्यस सहकारी छानबिन में व्यक्ति केन्द्रित नै भक घटना केन्द्रित रहत छानबिन कयल गेल संगे दल एमाले रहल स्मरण करैत ओ व्यक्ति केन्द्रित भेल त अनुसंधान कक रवि लामिछाने अपने अनुसंधान के दायरा में रहल जिक्र केलैन। ऐ के दोष समेत अखैन एमाले ऊपर लगाबक काज भ रहल पोखरेल जिक्र केने छलैथ। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम कारोबार के दिन आइ शुक्र के सोन के दाम तोला के 1500 रुपैया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन तोला के 1,64,000 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ शुक्र दिन तोला के 1,65,500 में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1000 रुपैया से सेहो बढ़ल छल। अहिना महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के आइ 1940 रुपया कायम कयल गेल अछि। एहिसँ पहिने दिन चांदी तोला के 1925 रुपया रहल छल त जै अनुसार शुक्र दिन तोला के चांदी 15 रुपया से बढ़ि क कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में सांप्रदायिक झड़प बढ़ लागल अछि। आइ मात्रे पाकिस्तान के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत के आदिवासी क्षेत्र में बंदूकधारी यात्रु वाहक बस में केने आक्रमण में पड़ि क 42 गोटे के मृत्यु भेल अछि। बंदूकधारी के आक्रमण से अन्य 16 गोटे गंभीर घायल रहल सीएनए द्वारा जानकारी कराओल गेलै। अफगानिस्तान संग के सीमा नजीक के रहल कुर्रम जिला होइत चलि रहल गाड़ी में आक्रमण कयल गेल अछि। गाड़ी में करीब 200 गोटे यात्रु रहल खबर में उल्लेख कयल गेलै त भूमि के स्वामित्व के ल क एहि क्षेत्र में दशकों से शिया आ सुन्नी मुस्लिम हथियारधारी समूह बीच विवाद होइत आयल अछि। अखन धरि कोनो समूह घटना के जिम्मेवारी नहि लेने अछि त एहिसँ पहिने काल्हि खन एहि क्षेत्र में भेल आक्रमण में 32 गोटे के मृत्यु भेल छल। शिया समुदाय के दूटा अलग अलग समूह में आक्रमण कयल गेलै त पाकिस्तान में होव सामुदायिक झड़प में वर्षेनी सयो व्यक्ति सबके मृत्यु भ रहल अछि। बीतल अक्टूबर में भेल झड़प में पड़ि क 16 गोटे के मृत्यु भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धरि सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछु दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। तपाईँले सोध्नु सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा आज तैँले एकदम राम्रो छ। बीआरआई को बारेमा यो चिनिया पोलिसी हो, यो बीआरआई बेल्ट एन्ड रोड इनिसिएसन भन्छ, त्यो पोलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली काङ्ग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बिआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही, हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजीले र पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्दै भनेर एउटा त्यो कुरा हो। यो दोस्रो कुरा के छ भनेदेखि बिआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बिआरआई प्रोजेक्टको बारेमा त्यो नेपालको हितमा कति छ छैन, बिआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो, त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला, अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बिआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हतारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आज संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आयोजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलैथ। मकवानपुर के हेटौँडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। बीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़िया माई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोसिना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौँडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। बीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरवा आ लागू औषध नियंत्रण ब्यूरो शाखा बीरगंज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयंती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटलाक बाद चालक शान्ता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान भेंटिलेटर, बेड सेट, मोनिटर, इको आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत भेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Kami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका सँ प्रहरी सोन सहित एगोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में सँ 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02 0 43 प 24 34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड सँ खटल टोली हिनका नियंत्रण में लेने अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राखि क सर्वसाधारण के जूताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जूता के माला लगा क सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाही रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बाजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोक क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जूताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसूर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत सँ म्याद थप लैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3टा जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलनि। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहिक देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आन सबके लाग परत जोड़ देलनि। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलनि। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल, सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलनि। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन। अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन, किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन। सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरुटिकर्सीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भो। त्यो मात्रै किन भन्ने, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्देऊ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। अहिना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलनि। अपने सरकारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली करब प्रवृत्ति समेत सह्य नहीं हैत हिनकर कहब सल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यन्त सफल हैत जिक्र केने छलनि। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमाडौँ के कोटेश्वर में प्रदर्शन के साथ खबरदारी सभा समेत केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर, सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अन्त्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। तब प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लक विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठाड़ भेला कारण से एमाले ऊपर चौतर्फी आलोचना होव लागल जिक्र केलनि। एमाले काठमाडौँ में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में काज केने बाद चौतर्फी आक्रमण होव लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यंत्र समेत भ रहल जिक्र केलनि। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख षड्यंत्र के विरुद्ध एमाले जागरण सभा आयोजना केने हिनकर कहब छल। ओ देश के दुटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर राष्ट्र के राजनीतिक निकास देव लागल समय एहि प्रकारक षड्यंत्र भेल हिनकर कहब अछि। एमाले संग जोड़ि क विभिन्न प्रचार कयल गेल कहैत ओ एहिमे एमाले के कोनो संलग्नता नहीं रहल स्पष्ट केलनि। एमाले ऊपर जोड़ल गेल सबटा विषय के छानबीन क क सेहो देखाब चुनौती देलनि। नेपालका अस्पतालहरूबाट जनताको जीवन रक्षाको अभियान चलायौँ, तर बुझ्दै जाँदाखेरि सम्झौताका जे शर्तहरू थिए त्यो शर्त बमोजिम सामान आएन भन्ने गुनासो आएपछि नेपाल सरकारले त्यो कम्पनीलाई दिनुपर्ने पैसा रोकिदियो, धरौटी चफत गर्यो। भनाइको अर्थ के हो त भन्दाखेरि सरकारले एक पैसा पनि खर्च नगरेको परियोजनाका सन्दर्भका बारेमा नेकपा एमाले ओम्नी जोडेर भ्रष्टाचारको विषय भनेर प्रचार गर्ने काम गरिन्छ। यो कस्तो प्रकारको कुप्रचार हो? जनताको जीवन रक्षाको भावनालाई यसरी अवमूल्यन गर्ने काम भइराखेको छ नेकपा एमाले र ओम्नीका नाममा। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, नेकपा एमालेसँग जोडेर अर्को एउटा विषय निकै चर्चामा ल्याउने गरिन्छ। त्यो विषय के हो त भन्दाखेरि यति होल्डिङका नाममा नेकपा एमालेलाई जोड्ने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, वीरेन्द्र राजा, पूर्व राजा वीरेन्द्रको ट्रस्ट सम्पत्ति ट्रस्टका रूपमा रूपान्तरित भएपछि त्यो सम्पत्ति अन्तर्गतको एउटा भवनलाई भाडामा लगाउने समग्र प्रक्रिया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रधानमन्त्री भएका समयमा टुङ्गेको प्रक्रियालाई नेकपा एमालेसँग जोडेर नेकपा एमालेलाई बदनाम गर्ने प्रयत्न गरिन्छ। हामी भन्न चाहन्छौँ, छानबिन गरौँ न, के फरक पर्दछ। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, अहिले हाम्रो पार्टी र हाम्रो पार्टी अध्यक्षमाथि गिरिबन्धु टी स्टेटका नाममा चर्चा खोप चलाउने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, गिरिबन्धु टी स्टेटको जग्गा हाम्रो पार्टी अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुभन्दा पहिले 2 पटक सट्टा भर्ना भइसकेको थियो, अदालतमा मुद्दा चलेको थियो र अदालतले के भनेको थियो भन्दाखेरि कानुन बनाएर गर। हाम्रो अध्यक्ष प्रधानमन्त्री भएका बेलामा गिरिबन्धु टी स्टेटका लागि कानुन होइन, हदभन्दा बढी जग्गा उद्योगले प्रयोग गरिरहेको जग्गालाई साटफेट गर्न पर्दाखेरि कस्तो प्रकारको प्रबन्ध गर्ने भन्ने विषयमा कानुन बनाउने काम भयो। त्यो कानुन सबैका लागि थियो, हदभन्दा बढी जमिनको प्रयोगका सन्दर्भमा थियो। त्यो कानुन बनाएपछि सर्वोच्च अदालतले भन्यो त्यो कानुनलाई प्रयोग नगर। कानुन प्रयोग भएकै छैन, तर त्यस सहकारी छानबिन में व्यक्ति केन्द्रित नै भएक घटना केन्द्रित रहत छानबिन कयल गेल संगे दल एमाले रहल स्मरण करैत ओ व्यक्ति केन्द्रित भेल त अनुसंधान कक रवि लामिछाने अपने अनुसंधान के दायरा में रहल जिक्र केलनि। एहि दोष समेत अखन एमाले ऊपर लगाबक काज भ रहल पोखरेल जिक्र केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम कारोबार के दिन आइ शुक्र के सोन के दाम तोला के 1500 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन तोला के 1,64,000 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ शुक्र दिन तोला के 1,65,500 में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,000 रुपया से सेहो बढ़ल छल। अहिना महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के आइ 1,940 रुपया कायम कयल गेल अछि। एहिसँ पहिने दिन चांदी तोला के 1,925 रुपया रहल छल त जाहि अनुसार शुक्र दिन तोला के चानी 15 रुपया से बढ़ि क कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में सांप्रदायिक झड़प बढ़ लागल अछि। आइ मात्रे पाकिस्तान के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत के आदिवासी क्षेत्र में बंदूकधारी यात्रु वाहक बस में केने आक्रमण में पड़ि क 42 गोटे के मृत्यु भेल अछि। बंदूकधारी के आक्रमण से अन्य 16 गोटे गंभीर घायल रहल सीएनए द्वारा जानकारी कराओल गेलै। अफगानिस्तान संग के सीमा नजीक के रहल कुर्रम जिला होइत चलि रहल गाड़ी में आक्रमण कयल गेल अछि। गाड़ी में करीब 200 गोटे यात्रु रहल खबर में उल्लेख कयल गेल त भूमि के स्वामित्व के ल क एहि क्षेत्र में दशकों से शिया आ सुन्नी मुस्लिम हथियारधारी समूह बीच विवाद होइत आयल अछि। अखन धरि कोनो समूह घटना के जिम्मेवारी नहि लेने अछि त एहिसँ पहिने काल्हि खन एहि क्षेत्र में भेल आक्रमण में 32 गोटे के मृत्यु भेल छल। शिया समुदाय के दूटा अलग अलग समूह में आक्रमण कयल गेलै त पाकिस्तान में होव सामुदायिक झड़प में वर्षेनी सयो व्यक्ति सबके मृत्यु भ रहल अछि। बीतल अक्टूबर में भेल झड़प में पड़ि क 16 गोटे के मृत्यु भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टोडी समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धरि सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछ दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। तपाईँले सोध्नु सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा आज तैँले एकदम बीआरआई को बारेमा यो चिनिया पोलिसी हो, यो BRI belt and road initiation भन्छ, त्यो पोलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली काङ्ग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बीआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही, हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजीले र पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्ने भनेर एउटा त्यो कुरा हो। यो दोस्रो कुरा के छ भनेदेखि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा त्यो नेपालको हितमा कति छ छैन, बीआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बीआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हतारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आज संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आयोजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलथि। मकवानपुर के हेटौँडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। वीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़िया माई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोसिना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौँडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। वीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरबा आ लागू औषध नियन्त्रण ब्यूरो शाखा वीरगंज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयंती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटलाक बाद चालक शांता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान भेंटिलेटर, बेड सेट, मोनिटर, इको आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत भेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Kami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका से प्रहरी सोन सहित एगोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में से 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02-043 प 24-34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड से खटल टोली हिनका नियंत्रण में लेनी अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राख क सर्वसाधारण के जुत्ताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जुत्ता के माला लगा क सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाही रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोक क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जुत्ताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसुर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत से म्याद थपलैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3टा जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलैन। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहकर देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आना सबके लाग परत जोड़ देलैन। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलैन। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलैन। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन। किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन। सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरुटिकर्सीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भो। त्यो मात्रै किन भन्ने, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्दैौ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। अहिना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलैन। अपने सरकारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली कर प्रवृत्ति समेत सह्य नहीं हैत हिनकर कहब सल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यंत सफल हैत जिक्र केने छलैन। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमाडौँ के कोटेश्वर में प्रदर्शन के साथ खबरदारी सभा समेत केने छन्। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर, सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अंत्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। तब प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लक विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठार भेला कारण से एमाले ऊपर चौतर्फी आलोचना होव लागल जिक्र केलैन। एमाले काठमाडौँ में आयोजना केने जागरण सभा के संबोधक करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रियता के पक्ष में काज केने बाद चौतर्फी आक्रमण होब लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यन्त्र समेत भ रहल जिक्र केलनि। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख षड्यन्त्र के विरुद्ध एमाले जागरण सभा आयोजना केने हिनकर कहब छल। ओ देश के दुटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर राष्ट्र के राजनीतिक निकास देब लागल समय एहि प्रकारक षड्यन्त्र भेल हिनकर कहब अछि। एमाले संग जोड़ि क विभिन्न प्रचार कयल गेल कहैत ओ एहिमे एमाले के कोनो संलग्नता नहि रहल स्पष्ट केलनि। एमाले ऊपर जोड़ल गेल सबटा विषय के छानबीन क क सेहो देखाब चुनौती देलनि। नेपालका अस्पतालहरूबाट जनताको जीवन रक्षाको अभियान चलायौँ। तर बुझ्दै जाँदाखेरि सम्झौताका जे शर्तहरू थिए त्यो शर्त बमोजिम सामान आएन भन्ने गुनासो आएपछि नेपाल सरकारले त्यो कम्पनीलाई दिनुपर्ने पैसा रोकिदियो, धरौटी चफत गर्यो। भनाइको अर्थ के हो त भन्दाखेरि सरकारले एक पैसा पनि खर्च नगरेको परियोजनाका सन्दर्भका बारेमा नेकपा एमाले ओम्नी जोडेर भ्रष्टाचारको विषय भनेर प्रचार गर्ने काम गरिन्छ। यो कस्तो प्रकारको कुप्रचार हो? जनताको जीवन रक्षाको भावनालाई यसरी अवमूल्यन गर्ने काम भइराखेको छ नेकपा एमाले र ओम्नीका नाममा। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, नेकपा एमालेसँग जोडेर अर्को एउटा विषय निकै चर्चामा ल्याउने गरिन्छ। त्यो विषय के हो त भन्दाखेरि यति होल्डिङका नाममा नेकपा एमालेलाई जोड्ने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, वीरेन्द्र राजा, पूर्व राजा वीरेन्द्रको ट्रस्ट सम्पत्ति ट्रस्टका रूपमा रूपान्तरित भएपछि त्यो सम्पत्ति अन्तर्गतको एउटा भवनलाई भाडामा लगाउने समग्र प्रक्रिया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रधानमन्त्री भएका समयमा टुङ्गेको प्रक्रियालाई नेकपा एमालेसँग जोडेर नेकपा एमालेलाई बदनाम गर्ने प्रयत्न गरिन्छ। हामी भन्न चाहन्छौँ, छानबिन गरौँ न, के फरक पर्दछ। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, अहिले हाम्रो पार्टी र हाम्रो पार्टी अध्यक्षमाथि गिरिबन्धु टी स्टेटका नाममा चर्चा खोप चलाउने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, गिरिबन्धु टी स्टेटको जग्गा हाम्रो पार्टी अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुभन्दा पहिले 2 पटक सट्टा भर्ना भइसकेको थियो, अदालतमा मुद्दा चलेको थियो र अदालतले के भनेको थियो भन्दाखेरि कानुन बनाएर गर। हाम्रो अध्यक्ष प्रधानमन्त्री भएका बेलामा गिरिबन्धु टी स्टेटका लागि कानुन होइन, हदभन्दा बढी जग्गा उद्योगले प्रयोग गरिरहेको जग्गालाई साटफेट गर्न पर्दाखेरि कस्तो प्रकारको प्रबन्ध गर्ने भन्ने विषयमा कानुन बनाउने काम भयो। त्यो कानुन सबैका लागि थियो, हदभन्दा बढी जमिनको प्रयोगका सन्दर्भमा थियो। त्यो कानुन बनाएपछि सर्वोच्च अदालतले भन्यो त्यो कानुनलाई प्रयोग नगर। कानुन प्रयोग भएकै छैन, तर त्यस सहकारी छानबिन में व्यक्ति केन्द्रित नहीं भक घटना केन्द्रित रहत छानबिन कयल गेल संगे दल एमाले रहल स्मरण करैत ओ व्यक्ति केन्द्रित भेल त अनुसंधान क रवि लामिछाने अपने अनुसंधान के दायरा में रहल जिक्र केलनि। एहि दोष समेत अखन एमाले ऊपर लगाबक काज भ रहल पोखरेल जिक्र केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम कारोबार के दिन आइ शुक्र के सोन के दाम तोला के 1500 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन तोला के 1,64,000 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ शुक्र दिन तोला के 1,65,500 में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1000 रुपया से सेहो बढ़ल छल। अहिना महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के आइ 1940 रुपया कायम कयल गेल अछि। एहिसँ पहिने दिन चांदी तोला के 1925 रुपया रहल छल त जै अनुसार शुक्र दिन तोला के चानी 15 रुपया से बढ़ि क कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में सांप्रदायिक झडप बढ़ लागल अछि। आइ मात्रे पाकिस्तान के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत के आदिवासी क्षेत्र में बंदूकधारी यात्रु वाहक बस में केने आक्रमण में पड़ के 42 गोटे के मृत्यु भेल अछि। बंदूकधारी के आक्रमण से अन्य 16 गोटे गंभीर घायल रहल सीएनए द्वारा जानकारी कराओल गेलै। अफगानिस्तान संग के सीमा नजीक के रहल कुर्रम जिला होइत चल रहल गाड़ी में आक्रमण कयल गेल अछि। गाड़ी में करीब 200 गोटे यात्रु रहल खबर में उल्लेख कयल गेल। त भूमि के स्वामित्व के ल क एहि क्षेत्र में दशकों से शिया आ सुन्नी मुस्लिम हथियारधारी समूह बीच विवाद होइत आयल अछि। अखन धरि कोनो समूह घटना के जिम्मेवारी नहीं लेने अछि। त एहि से पहिने काल्हि खन एहि क्षेत्र में भेल आक्रमण में 32 गोटे के मृत्यु भेल छल। शिया समुदाय के दूटा अलग अलग समूह में आक्रमण कयल गेलै। त पाकिस्तान में होव सामुदायिक झड़प में वर्षेनी सयो व्यक्ति सबके मृत्यु भ रहल अछि। बीतल अक्टूबर में भेल झड़प में पड़ के 16 गोटे के मृत्यु भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धरि सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछ दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। पर्वतवान सोध्नु सबभन्दा महत्वपूर्ण कुरा आज तैरी छ। बीआरआई को बारेमा यो चिनिया पॉलिसी हो, यो बीआरआई बेल्ट एंड रोड इनिशिएशन भन्छ, त्यो पॉलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली कांग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बीआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही, हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजीले र पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्दै भनेर एउटा त्यो कुरा हो। यो दोस्रो कुरा के छ भनेदेखि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति बुझ्छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा त्यो नेपालको हितमा कति छ छैन, बीआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो, त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला, अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बिआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हतारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आ संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आ योजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलथि। मकवानपुर के हेटौडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। वीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़िया माई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोशीना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। वीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरवा आ लागू औषध नियंत्रण ब्यूरो शाखा वीरगंज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयंती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटला के बाद चालक शान्ता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान ventilator, bed set, monitor, echo आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत वेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Gami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका से प्रहरी सोन सहित एक गोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में से 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02-043 प 24-34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड से खटल टोली हिनका नियंत्रण में लेने अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राख क सर्वसाधारण के जूताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जूता के माला लगा क सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाहे रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोक क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जूताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसूर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत से म्याद थपलैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3टा जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलनि। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहकर देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आन सबके लाग परत जोड़ देलनि। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलनि। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल, सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलनि। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन। किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन। सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरुटिकर्सीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भो। त्यो मात्रै किन भन्ने हो, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्दैौ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। ऐना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलनि। अपने सरकार कारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली कर प्रवृत्ति समेत सह्य नै हैत हिनकर कहब छल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यन्त सफल हैत जिक्र केने छलैन। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमांडू में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमांडू के कोटेश्वर में प्रदर्शन के साथे खबरदारी सभा समेत केने छल। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अन्त्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। तब प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लक विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठार भेला कारण से एमाले ऊपर चौतरफी आलोचना होव लागल जिक्र केलैन। एमाले काठमांडू में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में काज केने बाद चौतरफी आक्रमण होव लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यंत्र समेत भ रहल जिक्र केलैन। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख षड्यंत्र के विरुद्ध एमाले जागरण सभा आयोजना केने हिनकर कहब छल। ओ देश के दुटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर राष्ट्र के राजनीतिक निकास देव लागल समय एहि प्रकारक षड्यंत्र भेल हिनकर कहब अछि। एमाले संग जोड़ि के विभिन्न प्रचार कयल गेल कहैत ओ एहिमे एमाले के कोनो संलग्नता नहीं रहल स्पष्ट केलनि। एमाले ऊपर जोड़ल गेल सबटा विषय के छानबीन क क सेहो देखाब चुनौती देलनि। नेपालका अस्पतालहरूबाट जनताको जीवन रक्षाको अभियान चलायौँ, तर बुझ्दै जाँदाखेरि सम्झौताका जे शर्तहरू थिए त्यो शर्त बमोजिम सामान आएन भन्ने गुनासो आएपछि नेपाल सरकारले त्यो कम्पनीलाई दिनुपर्ने पैसा रोकिदियो, धरौटी चफत गर्यो। भनाइको अर्थ के हो त भन्दाखेरि सरकारले एक पैसा पनि खर्च नगरेको परियोजनाका सन्दर्भका बारेमा नेकपा एमाले ओम्नी जोडेर भ्रष्टाचारको विषय भनेर प्रचार गर्ने काम गरिन्छ। यो कस्तो प्रकारको कुप्रचार हो? जनताको जीवन रक्षाको भावनालाई यसरी अवमूल्यन गर्ने काम भइराखेको छ नेकपा एमाले र ओम्नीका नाममा। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, नेकपा एमालेसँग जोडेर अर्को एउटा विषय निकै चर्चामा ल्याउने गरिन्छ। त्यो विषय के हो त भन्दाखेरि यति होल्डिङका नाममा नेकपा एमालेलाई जोड्ने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, वीरेन्द्र राजा, पूर्व राजा वीरेन्द्रको ट्रस्ट सम्पत्ति ट्रस्टका रूपमा रूपान्तरित भएपछि त्यो सम्पत्ति अन्तर्गतको एउटा भवनलाई भाडामा लगाउने समग्र प्रक्रिया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रधानमन्त्री भएका समयमा टुङ्गेको प्रक्रियालाई नेकपा एमालेसँग जोडेर नेकपा एमालेलाई बदनाम गर्ने प्रयत्न गरिन्छ। हामी भन्न चाहन्छौँ, छानबिन गरौँ न, के फरक पर्दछ। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, अहिले हाम्रो पार्टी र हाम्रो पार्टी अध्यक्षमाथि गिरिबन्धु टी स्टेटका नाममा चर्चा खोप चलाउने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, गिरिबन्धु टी स्टेटको जग्गा हाम्रो पार्टी अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुभन्दा पहिले 2 पटक सट्टा भर्ना भइसकेको थियो, अदालतमा मुद्दा चलेको थियो र अदालतले के भनेको थियो भन्दाखेरि कानुन बनाएर गर। हाम्रो अध्यक्ष प्रधानमन्त्री भएका बेलामा गिरिबन्धु टी स्टेटका लागि कानुन होइन, हदभन्दा बढी जग्गा उद्योगले प्रयोग गरिरहेको जग्गालाई साटफेट गर्न पर्दाखेरि कस्तो प्रकारको प्रबन्ध गर्ने भन्ने विषयमा कानुन बनाउने काम भयो। त्यो कानुन सबैका लागि थियो, हदभन्दा बढी जमिनको प्रयोगका सन्दर्भमा थियो। त्यो कानुन बनाएपछि सर्वोच्च अदालतले भन्यो त्यो कानुनलाई प्रयोग नगर, कानुन प्रयोग भएकै छैन। तर त्यस सहकारी छानबिन में व्यक्ति केन्द्रित नै भक घटना केन्द्रित रहत छानबिन कयल गेल संगे दल एमाले रहल स्मरण करैत ओ व्यक्ति केन्द्रित भेल त अनुसंधान कक रवि लामिछाने अपने अनुसंधान के दायरा में रहल जिक्र केलैन। ऐके दोष समेत अखैन एमाले ऊपर लगाबक काज भ रहल पोखरेल जिक्र केने छलैथ। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम कारोबार के दिन आइ शुक्र के सोन के दाम तोला के 1500 रुपैया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन तोला के 1,64,000 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ शुक्र दिन तोला के 1,65,500 में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1000 रुपैया से सेहो बढ़ल छल। अहिना महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के आइ 1940 रुपया कायम कयल गेल अछि। एहिसँ पहिने दिन चांदी तोला के 1925 रुपया रहल छल त जै अनुसार शुक्र दिन तोला के चांदी 15 रुपया से बढ़ि क कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में सांप्रदायिक झड़प बढ़ लागल अछि। आइ मात्रे पाकिस्तान के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत के आदिवासी क्षेत्र में बंदूकधारी यात्रु वाहक बस में केने आक्रमण में पड़ि क 42 गोटे के मृत्यु भेल अछि। बंदूकधारी के आक्रमण से अन्य 16 गोटे गंभीर घायल रहल सीएनए द्वारा जानकारी कराओल गेलै। अफगानिस्तान संग के सीमा नजीक के रहल कुर्रम जिला होइत चलि रहल गाड़ी में आक्रमण कयल गेल अछि। गाड़ी में करीब 200 गोटे यात्रु रहल खबर में उल्लेख कयल गेलै त भूमि के स्वामित्व के ल क एहि क्षेत्र में दशकों से शिया आ सुन्नी मुस्लिम हथियारधारी समूह बीच विवाद होइत आयल अछि। अखन धरि कोनो समूह घटना के जिम्मेवारी नहि लेने अछि त एहिसँ पहिने काल्हि खन एहि क्षेत्र में भेल आक्रमण में 32 गोटे के मृत्यु भेल छल। शिया समुदाय के दूटा अलग अलग समूह में आक्रमण कयल गेलै त पाकिस्तान में होव सामुदायिक झड़प में वर्षेनी सयो व्यक्ति सबके मृत्यु भ रहल अछि। बीतल अक्टूबर में भेल झड़प में पड़ि क 16 गोटे के मृत्यु भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धरि सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछु दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। पर्वतवान सोध्नु सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा आज तैरी छ। बीआरआई को बारेमा यो चिनिया पॉलिसी हो, यो बीआरआई बेल्ट एंड रोड इनिशिएशन भन्छ, त्यो पॉलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली काङ्ग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बिआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही, हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजीले र पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्दै भनेर एउटा त्यो कुरा हो। दोस्रो कुरा के छ भनेदेखि बिआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति बुझ्छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बिआरआई प्रोजेक्टको बारेमा जुन नेपालको हितमा कति छ छैन, बिआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बिआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हतारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आ संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आ योजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलथि। मकवानपुर के हेटौँडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये एक गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। बीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़िया माई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोसिना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौँडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। बीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरवा आ लागू औषध नियंत्रण ब्यूरो शाखा बीरगंज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयंती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटला के बाद चालक शांता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान भेंटिलेटर, बेड सेट, मोनिटर, इको आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत भेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Kami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका सँ प्रहरी सोन सहित एगोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में सँ 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02-043 प 24-34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड सँ खटल टोली हिनका नियंत्रण में लेने अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राखि क सर्वसाधारण के जूताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जूता के माला लगा क सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाही रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोक क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जूताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसूर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत सँ म्याद थप लैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3टा जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलनि। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहिक देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आन सबके लाग परत जोड़ देलनि। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलनि। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल, सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलनि। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन। अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन, किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन। सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरुटिकर्सीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भयो। त्यो मात्रै किन भन्ने हो, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्देऊ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। अहिना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलनि। अपने सरकारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली कर प्रवृत्ति समेत सह्य नहीं हैत हिनकर कहब सल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यंत सफल हैत जिक्र केने छलनि। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमाडौँ के कोटेश्वर में प्रदर्शन के साथ खबरदारी सभा समेत केने छनि। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर, सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अंत्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। तब प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लक विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठार भेला कारण से एमाले ऊपर चौतर्फी आलोचना होव लागल जिक्र केलनि। एमाले काठमाडौँ में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में काज केने बाद चौतर्फी आक्रमण होव लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यंत्र समेत भ रहल जिक्र केलनि। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख षड्यंत्र के विरुद्ध एमाले जागरण सभा आयोजना केने हिनकर कहब छल। ओ देश के दुटा बड़का राजनीतिक दल नेपाली कांग्रेस आ एमाले मिलकर राष्ट्र के राजनीतिक निकास देव लागल समय एहि प्रकारक षड्यंत्र भेल हिनकर कहब अछि। एमाले संग जोड़ि क विभिन्न प्रचार कयल गेल कहैत ओ एहिमे एमाले के कोनो संलग्नता नहीं रहल स्पष्ट केलनि। एमाले ऊपर जोड़ल गेल सबटा विषय के छानबीन क क सेहो देखाब चुनौती देलनि। नेपालका अस्पतालहरूबाट जनताको जीवन रक्षाको अभियान चलायो, तर बुझ्दै जाँदाखेरि सम्झौताका जे शर्तहरू थिए त्यो शर्त बमोजिम सामान आएन भन्ने गुनासो आएपछि नेपाल सरकारले त्यो कम्पनीलाई दिनुपर्ने पैसा रोकिदियो, धरौटी चफत गर्यो। भनाइको अर्थ के हो त भन्दाखेरि सरकारले एक पैसा पनि खर्च नगरेको परियोजनाका सन्दर्भका बारेमा नेकपा एमाले ओम्नी जोडेर भ्रष्टाचारको विषय भनेर प्रचार गर्ने काम गरिन्छ। यो कस्तो प्रकारको कुप्रचार हो? जनताको जीवन रक्षाको भावनालाई यसरी अवमूल्यन गर्ने काम भइराखेको छ नेकपा एमाले र ओम्नीका नाममा। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, नेकपा एमालेसँग जोडेर अर्को एउटा विषय निकै चर्चामा ल्याउने गरिन्छ। त्यो विषय के हो त भन्दाखेरि यति होल्डिङका नाममा नेकपा एमालेलाई जोड्ने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, वीरेन्द्र राजा, पूर्व राजा वीरेन्द्रको ट्रस्ट सम्पत्ति ट्रस्टका रूपमा रूपान्तरित भएपछि त्यो सम्पत्ति अन्तर्गतको एउटा भवनलाई भाडामा लगाउने समग्र प्रक्रिया पुष्पकमल दाहाल प्रचण्ड प्रधानमन्त्री भएका समयमा टुङ्गेको प्रक्रियालाई नेकपा एमालेसँग जोडेर नेकपा एमालेलाई बदनाम गर्ने प्रयत्न गरिन्छ। हामी भन्न चाहन्छौँ, छानबिन गरौँ न, के फरक पर्दछ। अर्कोतिर म तपाईँलाई सुनाउन चाहन्छु, अहिले हाम्रो पार्टी र हाम्रो पार्टी अध्यक्षमाथि गिरिबन्धु टी स्टेटका नाममा चर्चा खोप चलाउने गरिन्छ। म तपाईँहरूलाई भन्न चाहन्छु, गिरिबन्धु टी स्टेटको जग्गा हाम्रो पार्टी अध्यक्ष प्रधानमन्त्री हुनुभन्दा पहिले 2 पटक सट्टा भर्ना भइसकेको थियो, अदालतमा मुद्दा चलेको थियो र अदालतले के भनेको थियो भन्दाखेरि कानुन बनाएर गर। हाम्रो अध्यक्ष प्रधानमन्त्री भएका बेलामा गिरिबन्धु टी स्टेटका लागि कानुन होइन, हदभन्दा बढी जग्गा उद्योगले प्रयोग गरिरहेको जग्गालाई साटफेट गर्न पर्दाखेरि कस्तो प्रकारको प्रबन्ध गर्ने भन्ने विषयमा कानुन बनाउने काम भयो। त्यो कानुन सबैका लागि थियो, हदभन्दा बढी जमिनको प्रयोगका सन्दर्भमा थियो। त्यो कानुन बनाएपछि सर्वोच्च अदालतले भन्यो त्यो कानुनलाई प्रयोग नगर। कानुन प्रयोग भएकै छैन, तर त्यस सहकारी छानबिन में व्यक्ति केन्द्रित नै भक घटना केन्द्रित रहत छानबिन कयल गेल संगे दल एमाले रहल स्मरण करैत ओ व्यक्ति केन्द्रित भेल त अनुसंधान कक रवि लामिछाने अपने अनुसंधान के दायरा में रहल जिक्र केलनि। एहि दोष समेत अखन एमाले ऊपर लगाबक काज भ रहल पोखरेल जिक्र केने छलथि। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। हप्ता के अंतिम कारोबार के दिन आइ शुक्र के सोन के दाम तोला के 1500 रुपया से बढ़ल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार बृहस्पति दिन तोला के 1,64,000 रुपया में कारोबार भेल छापावाल सोन के दाम आइ शुक्र दिन तोला के 1,65,500 में कारोबार भ रहल अछि। एहिसँ पहिने दिन सोन 1,000 रुपया से सेहो बढ़ल छल। अहिना महासंघ के अनुसार चांदी के दाम तोला के आइ 1,940 रुपया कायम कयल गेल अछि। एहिसँ पहिने दिन चांदी तोला के 1,925 रुपया रहल छल त जै अनुसार शुक्र दिन तोला के चानी 15 रुपया से बढ़ि क कारोबार भ रहल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान में सांप्रदायिक झड़प बढ़ लागल अछि। आइ मात्रे पाकिस्तान के उत्तर पश्चिमी खैबर पख्तूनख्वा प्रांत के आदिवासी क्षेत्र में बंदूकधारी यात्रु वाहक बस में केने आक्रमण में पड़ि क 42 गोटे के मृत्यु भेल अछि। बंदूकधारी के आक्रमण से अन्य 16 गोटे गंभीर घायल रहल सीएनए द्वारा जानकारी कराओल गेलै। अफगानिस्तान संग के सीमा नजीक के रहल कुर्रम जिला होइत चलि रहल गाड़ी में आक्रमण कयल गेल अछि। गाड़ी में करीब 200 गोटे यात्रु रहल खबर में उल्लेख कयल गेलै त भूमि के स्वामित्व के ल क एहि क्षेत्र में दशकों से शिया आ सुन्नी मुस्लिम हथियारधारी समूह बीच विवाद होइत आयल अछि। अखन धरि कोनो समूह घटना के जिम्मेवारी नहि लेने अछि त एहिसँ पहिने काल्हि खन एहि क्षेत्र में भेल आक्रमण में 32 गोटे के मृत्यु भेल छल। शिया समुदाय के दूटा अलग अलग समूह में आक्रमण कयल गेलै त पाकिस्तान में होव सामुदायिक झड़प में वर्षेनी सयौ व्यक्ति सबके मृत्यु भ रहल अछि। बीतल अक्टूबर में भेल झड़प में पड़ि क 16 गोटे के मृत्यु भेल छल। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। बीआरआई ऋण कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल निधि द्वारा जिक्र कयल गेल मुख्य प्रसंग सँ। नेपाली कांग्रेस के उपसभापति तथा पूर्व उप प्रधान एवं गृह मंत्री विमलेन्द्र निधि बीआरआई के चिनिया पॉलिसी कहैत अनुदान धरि सही भेलो पर ऋण के रूप में कोनो हालत में स्वीकार्य नहीं रहल जिक्र केने छथि। शुक्रदिन गृह जिला धनुषा पहुँचल प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल निधि जनकपुर धाम विमानस्थल में पत्रकार सब संग बातचीत करैत बीआरआई अनुदान के रूप में मानव ऋण के रूप में नहीं आई कांग्रेस के अधिक धारणा रहल जिक्र केलथि। किछ दिन पहिने ही चिनिया राजदूत आमंत्रण क निधि के डिनर सहित परिवारक स्वागत सेहो केने छलनि। नेता निधि प्रधानमंत्री केपी शर्मा ओली के आसन्न चीन भ्रमण में ऋण लेब विषय में कोनो प्रकारक समझौता नहीं करब पक्ष में कांग्रेस रहल जिक्र करैत बीआरआई के विषय में राष्ट्रीय छलफल समेत आवश्यक रहल हिनकर धारणा रहल अछि। तपाईँले सोध्नु सबभन्दा महत्त्वपूर्ण कुरा आज तैँले एकदम बीआरआई को बारेमा यो चिनिया पोलिसी हो, यो बीआरआई बेल्ट एन्ड रोड initiation भन्छ, त्यो पोलिसी हो। त्यो अन्तर्गत हाम्रो स्ट्यान्ड के छ, यो चर्चाको विषय छ। प्रधानमन्त्री ओलीको चीन भ्रमण को सन्दर्भमा त्यहाँ के के कुरा सही गर्ने, के कुरा सम्झौताहरू गर्ने भन्ने विषयमा नेपाली काङ्ग्रेसको सुरुदेखि नै आधिकारिक निर्णय छ कि चीनबाट हामीले बीआरआई प्रोजेक्ट अन्तर्गत मिले कुनै पनि विकासको कुराहरूको सन्दर्भमा अनुदान मात्रै लिन्छौँ, लोनमा हामी जाने नि। मूल विषय त्यही हामीले हाम्रो तर्फबाट शेरबहादुरजी लिएर पार्टीले प्रधानमन्त्री ओलीजीलाई भनिसक्नु भएको छ कि चीन जाँदाखेरि अनुदान बाहेक लोनमा सही नगर्दै भनेर एउटा त्यो कुरा हो। दोस्रो कुरा के छ भनेदेखि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा हाम्रो धारणा के हो भने त्यसको बारेमा व्यापक र विस्तृत छलफल हुनुपर्छ, राष्ट्रिय स्तरमा छलफल हुनुपर्छ। त्यति मात्र होइन, म त अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति बुझ्छ यो पार्लियामेन्टको त्यसको मेम्बर पनि छु र मेरो धारणा के छ भने पार्लियामेन्टको त्यो पार्लियामेन्ट्री कमिटीमा पनि र पार्लियामेन्टमा पनि बीआरआई प्रोजेक्टको बारेमा त्यो नेपालको हितमा कति छ छैन, बीआरआई पोलिसी अन्तर्गत के के विषय हो त्यसको बारेमा व्यापक छलफल हुनुपर्छ। तपाईँहरूलाई याद होला अमेरिकन प्रोजेक्ट भनेर एमसिसीको बारेमा धेरै बहस भएको छ, धेरै छलफल भएको छ। राष्ट्रिय स्तरमा पनि, नागरिक समाजमा पनि, विज्ञहरूको बिचमा पनि, संसदमा पनि र धेरै विस्तृत छलफल भएपछि मात्रै एमसिसी सम्झौतामा हस्ताक्षर भएको छ। त्यस कारणले यो बीआरआई पनि बुझ्दै नबुझिकन हातारमा विस्तृत छलफल संसदमा न राष्ट्रिय स्तरमा नभइकन हस्ताक्षर गर्नु हुँदैन भन्ने धारणा हो हाम्रो पार्टीले पनि, मेरो पनि। ओहो अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध समिति आज संसद में सेहो बीआरआई के विषय भीतर के सन्दर्भ आयोजना सब सम्बन्ध में छलफल होबो परत जिक्र केने छलथि। मकवानपुर के हेटौँडा में यात्रु बस दुर्घटना भेला से 17 गोटे यात्रु घायल भेल छनि। घायल मध्ये एक गोटे के अवस्था गंभीर रहल अछि। वीरगंज से पोखरा जा रहल ग 2 ख 1621 नंबर के यात्रु वाहक बस शुक्र दिन ब्रेक फेल भ क चुड़िया माई मंदिर नजदीकी पूर्व पश्चिम सड़क खंड के रातो पाटे कहल गेल स्थान में दुर्घटना भेला से बस में सवार रहल 18 गोटे मध्ये चालक सहित 17 गोटे घायल भेल अछि। मकवानपुर प्रहरी के अनुसार 12 के प्रसौनी गाउँपालिका वडा नंबर 3 के 9 वर्षक जोसिना कुमारी ठाकुर के अवस्था गंभीर देखल गेल अछि। हिनकर माथ में चोट लागल अछि त अन्य घायल सबके हेटौँडा अस्पताल में अखन इलाज सेहो भ रहल अछि। वीरगंज महानगरपालिका 16 बाईपास रोड स्थित सड़क से अवैध लागू औषध गांजा करीब 85 किलो 800 ग्राम सहित सिंधुपाल चौक बलेफी गाउँपालिका 6 के 35 वर्षक शान्ता बहादुर तिमिल सिन्हा समेत 3 गोटे के आइ भिनसर प्रहरी नियंत्रण में लेने अछि। प्रहरी चौकी इनरवा आ लागू औषध नियन्त्रण ब्यूरो शाखा वीरगंज से खटल प्रहरी बस पार्क से रजत जयंती चौक दिस जा रहल ना 4 ख 5258 नंबर के मिनी ट्रक के चेक जांच के क्रम में प्लास्टिक के बोरा में नुका छुपा कर राखल गेल उक्त परिणाम के गांजा भेटलाक बाद चालक शांता बहादुर आ ट्रक में सवार अन्य 2 गोटे के समेत नियंत्रण में लेल गेल अछि। अहिना एहि विषय में थप अनुसंधान भ रहल प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेलै। महोत्तरी के सदरमुकाम में अवस्थित प्रादेशिक अस्पताल के लेल खरीद कयल गेल 2,55,52,000 रुपया के उपकरण अखन प्रयोगविहीन बनल अछि। 4 वर्ष 5 थान भेंटिलेटर, बेड सेट, मोनिटर, इको आ आईसीयू सेट प्रयोगविहीन भेलै। 4 वर्ष पहिने ही कोरोना नियंत्रण के लेल उक्त उपकरण खरीद करैत 50 सय के कोविड विशेष अस्पताल संचालन कयल गेल छल। मुदा कोरोना महामारी के ओहन समय में समेत भेंटिलेटर आ आईसीयू संचालन के लेल दक्ष जनशक्ति नहीं भेलाक बाद अस्पताल 2,50,00,000 से अधिक में खरीद ने ई सबटा उपकरण अखन प्रयोगविहीन बनौने अछि। अस्पताल के medical superintendent doctor Prabhat Kumar Gami दक्ष जनशक्ति दरबंदी के अभाव में उपकरण प्रयोग होब नहीं सकल जिक्र केलनि। ओ हाल अस्पताल में आईसीयू संचालन आ विशेषज्ञ चिकित्सक भर्ना के लेल प्रदेश सरकार आ स्वास्थ्य मंत्रालय संग समेत पहल भ रहल जानकारी देलनि। जिलावासी तत्कालीन अवस्था में किछ नेता आ हिनकर कार्यकर्ता के कमीशन संगे कमाई के लेल प्रदेश सरकार ई उपकरण सब किने आरोप लगबैत आयल जिक्र केलनि। रसुआ के कालिका से प्रहरी सोन सहित एगोटे युवक के नियंत्रण में लेने अछि। नियंत्रण में रहल गोसाईकुंड गाउँपालिका 3 के 34 वर्षक कर्मा सोनाम लामा रहल छनि। हिनकर संग में से 2 किलो सोन जेहन देखल गेल पीला धातु बरामद कयल गेल रसुआ के डीएसपी केशव भट्टराई जानकारी देलनि। बागमती प्रदेश 02-043 प 24-34 नंबर के मोटरसाइकिल में सवार हिनका कालिका स्थान दिस जा रहल अवस्था में नियंत्रण में लेल गेल छल। कालिका गाउँपालिका 1 स्थित अस्थायी प्रहरी पोस्ट ग्रांड से खटल टोली हिनका नियंत्रण में लेनी अछि त जुत्ता भीतर नुका क अन्य अवस्था में बरामद कयल गेल धातु सहित हिनका भन्सार कार्यालय टिमुरे पठायल गेल डीएसपी भट्टराई जानकारी देलनि। रौतहट स्थित विभिन्न पूर्वाग्रह राखि सर्वसाधारण के जूताक माला लगैने आ घुमैने वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर मुद्दा दर्ता कयल गेल अछि। जूता के माला लगाकर सर्वसाधारण के घुमैने गढ़ीमाई गाउँपालिका 9 के वडा अध्यक्ष हरिश्चंद्र सहनी सहित 4 गोटे ऊपर इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा में मुद्दा दर्ता कयल गेल अछि। गरुड़ा नगरपालिका 3 मलाही रहनिहार परीक्षण सहनी वडा माधव नारायण नगरपालिका 7 लौकाहा घर रहल हाल मलाही रहनिहार 18 वर्षक राजू सहनी के मोटरसाइकिल में बैसा क गत मंगल दिन गरुड़ा बजार से घर दिस जा रहल समय चांदी पुल नजदीक सड़क खंड में गढ़ीमाई वडा नंबर वडा अध्यक्ष सहनी सहित नगरपालिका 9 रहनिहार सोनेलाल सहनी, सनम सहनी आ शैलेन्द्र सहनी मोटरसाइकिल रोकि क अनेको गाली गलौज करैत पीटपाट संगे परीक्षण सहनी आ राजू सहनी के गर्दन में जूताक माला लगा क अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार केने इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के प्रमुख डीएसपी राजन कार्की जानकारी देलनि। उक्त घटना में संलग्न वडा अध्यक्ष सहनी अखन फरार रहल संगे अन्य 3 गोटे व्यक्ति के प्रहरी वएह दिन नियंत्रण में लेने छल। वडा अध्यक्ष सहित 4 गोटे ऊपर अपमानजनक तथा अमानवीय व्यवहार कसूर में मुद्दा दायर करैत रौतहट जिला अदालत से म्याद थप लैत अनुसंधान भ रहल जिला प्रहरी प्रवक्ता डीएसपी दीपक कुमार राय जानकारी देने छनि। 3 गोटे के इलाका प्रहरी कार्यालय गरुड़ा के नियंत्रण में राखल गेल आ फरार वडा अध्यक्ष सहनी के खोजी भ रहल संगे थप अनुसंधान के कार्य समेत भ रहल जिला प्रहरी कार्यालय रौतहट के सूचना में उल्लेख रहल अछि। प्रधानमंत्री एवं नेकपा एमाले के अध्यक्ष केपी शर्मा ओली अखनक समीकरण आ सरकार के कोई टसमस कर नहीं सकत दावी केलनि। नेकपा एमाले के उपत्यका 3 जिला कमिटी शुक्रदिन दरबार मार्ग में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत ओली अखन के समीकरण पूरा समय काज करत स्पष्ट करैत कोई चाहियो क एके टसमस कर नहीं सकत दावी केलैन। प्रधानमंत्री ओली अराजकता आ अस्थिरता की विपक्ष में रहकर देश में सांप्रदायिक सद्भाव कायम करैत आर्थिक समृद्धि आना सबके लाग परत जोड़ देलैन। ओ कोनो प्रकारक ठगी, तस्करी, भ्रष्टाचार, चरित्र हत्या आ अश्लीलता स्वीकार्य नहीं हैत सेहो जिक्र केने छलैन। नेपाली जनता अपन गौरव कायम रखैत समृद्ध नेपाल सुखी नेपाली के संकल्प के समेत पूरा कर आगा बढ़ल ओली प्रश्न केलैन। राखे हुन्छ। त्यसकारण म साथीहरूलाई भन्न चाहन्छु, यस्ता भ्रममा नपर्नुहोस्, यस्ता भ्रममा आम जनतालाई पर्न नदिनुहोस्, यस्ता भ्रमहरूको खण्डन गर्नुहोस्, ढुक्कले अगाडि बढ्नुहोस्। देशलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, लोकतन्त्रलाई अप्ठ्यारोमा पार्न खोजिएको छ, संविधान मास्न खोजिएको छ, अराजकताको स्थिति ल्याउन खोजिएको छ, अलोकतान्त्रिक बाटोबाट अराजकता सिर्जना गरेर समाजलाई बाँड्न खोजिएको छ। जनताको सर्वोच्चतालाई, सार्वभौम जनताको हैसियतलाई समाप्त पार्ने एउटा षड्यन्त्र भइरहेको छ। नेकपा एमालेलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको समीकरणलाई कसैले हल्लाउन सक्ने छैन, अहिलेको सरकारलाई पनि कसैले हल्लाउन सक्ने छैन। किनभने अहिले सरकार कुनै कमिसन खोरी गर्नका लागि सरकारमा गएको होइन, भ्रष्टाचार गर्नका लागि होइन, कमाउनका लागि होइन, आफ्ना मान्छे पोस्नका लागि होइन, सबै ठाउँमा आफ्नाहरू भर्ती गर्ने, मेरुटिकर्सीका गफ लगाउने, आफ्ना मान्छे भर्ती गरेर आफ्नाहरूलाई अकुत सम्पत्ति थुपार्ने। म विभिन्न पार्टीका नेताहरू साथीहरूलाई भन्न चाहन्छु, तपाईँहरू नेकपा एमालेतिर औँलो ठडाएर बोलिरहनु भएको छ, तपाईँहरू के साँच्चै बहस गर्न सक्नुहुन्छ नेकपा एमालेसँग? तथ्य प्रमाणका आधारमा बहस गर्न सक्नुहुन्छ? कम्बोडियामा 32,000 करोड, 21,000 करोड डलर, स्विस ब्याङ्कमा यति हजार, तपाईँहरू त हेर्न जान सक्नुहुन्न, भनिदिए भयो। त्यो मात्रै किन भन्ने, अमेरिकाका ब्याङ्कको आधा सम्पत्ति मेरै होला भन्देऊ न, भन्दिनका लागि यस्ता फाल्तु कुराहरू गरेर केही छैन। तर कसले आफ्ना आफन्तलाई अकुप सम्पत्ति थुपारेर 7 पुस्ता परसम्मका गोरु बेचेका साइनासम्मकालाई साधारण पारिवारिक अवस्था, गरिब अवस्थाबाट आज अरबौंका मालिक, करोडौंका मालिक कसले बनाएको छ? बसेर छलफल गर्न, बहस गर्न हामी तयार छौँ। अहिना प्रधानमन्त्री ओली कानून विपरीत अपराध केने सबके अखन के सरकार छूट नहीं देने जिक्र सेहो केलैन। अपने सरकारी ठगी केने आ दोसर के गलत आ गाली कर प्रवृत्ति समेत सह्य नहीं हैत हिनकर कहब सल। अहिना प्रधानमन्त्री ओली अपन आसन्न चीन भ्रमण अत्यंत सफल हैत जिक्र केने छलैन। विभिन्न मांग रखैत मेडिकल व्यवसायी दुर्गा प्रसाई के समर्थक सब काठमाडौँ में प्रदर्शन केने अछि। संयुक्त राष्ट्रवादी नागरिक आंदोलन के बैनर में प्रसाई के समर्थक सब शुक्रदिन काठमाडौँ के कोटेश्वर में प्रदर्शन के साथ खबरदारी सभा समेत केने छन्। प्रदर्शन में सहभागी सब संपूर्ण प्रकारक वित्तीय समस्या सब समाधान कर, सब प्रकारक भ्रष्टाचार मुद्दा सब छानबीन कर मांग सेहो रखने अछि। अहिना शासकीय अधिनायक बाद अंत्य कर स्वतंत्र नागरिक आयोग गठन कर हिनकर सबके मांग रहल अछि। प्रसाई के समर्थक प्रदर्शन के नियम ओ अखन प्रहरी हिरासत में रहल छनि। तब प्रहरी प्रसाई के अगहन 4 गते नियंत्रण में लग विद्युतीय कारोबार एनमे अनुसंधान कर रहल अछि। शुक्रदिन प्रसाई सर्वोच्च में बंदी प्रत्यक्षीकरण के रिट समेत दर्ता करौने छनि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रीयता के पक्ष में ठाड़ भेला कारण से एमाले ऊपर चौतर्फी आलोचना होव लागल जिक्र केलैन। एमाले काठमाडौँ में आयोजना केने जागरण सभा के संबोधन करैत महासचिव पोखरेल राष्ट्र आ राष्ट्रियता के पक्ष में काज केने बाद चौतर्फी आक्रमण होब लागल संगे एमाले के समाप्त कर अनेक प्रकारक षड्यन्त्र समेत भ रहल जिक्र केलनि। विभिन्न नाम में राष्ट्र के भ्रम में राख